जतेक विद्यापति पर्व करे वाला जे संस्था के लोक सब छथि, ओहि लोक, ओहि संस्था के सदस्य सब सँ जँ हृदय पर हाथ दऽ कऽ कहियन जे अहाँ कएटा पत्र जे छै से मुख्यमंत्री नीतीश कुमार के लिखने हेबनि एखन तक, जे 20 साल 21 साल राष्ट्रीय आठम अनुसूची में जगह भेटला के बावजूदो जे छै से किया नहि द्वितीय भाषा के दर्जा देल जा रहल छै। बहुत कम एहन संस्था हेतै, कारण ओहि संस्था के लोक के डर छनि जे अगर हम सरकार के एहन तरहक खिलाफत करबै या सरकार से सवाल पूछबै तऽ भऽ सकै छै सरकार के जे प्रतिनिधि सब छथि से अगिला बेर हमरा मंच पर नहि औतथि, और हमरा मंच पर अगर नहि एला तऽ फेर हम अपना घर में ओ फोटो केना लगायब और अपना धिया पुता के या अबै वाला जनरेशन के, अबै वाला पीढ़ी के हम केना देखेबै जे फलना पार्टी के नेता हमरा चिन्है छलथि है। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। सबसे पहले आइ अधिकार दिवस है और अधिकार दिवस के अहाँ सब गोटे के बहुत बहुत शुभकामनाएं। हालांकि अधिकार दिवस के अगर हमरा सब बात करी तो क्यों 22 दिसंबर का, क्यों 23 दिसंबर या 22-23 दिसंबर का, तो फिर क्यों गोटा 7 जनवरी का अधिकार दिवस के रूप में एहि तिथि के मनाबैत छथि। आखिर एहि दिन में किया अंतर छै, सबसे पहले कनिक ओहि पर प्रकाश दिए, ताहिके बाद फिर हमरा सब बातचीत के आगाँ लऽ कऽ चलब। जेनाकि अपने सब जनै छियै जे 2003 के 22 और 23 दिसंबर क्रमशः लोकसभा और राज्यसभा मैथिली भाषा के अष्टम अनुसूची में पास केने रहे। 22 दिसंबर 2003 का लोकसभा और तकरा बाद 23 दिसंबर का राज्यसभा से ई पास भेलै। और कोनो चीज, कोनो अधिनियम, कोनो कानून जे छै से अधिनियम कानून के रूप तखन लैत छै जखन दुनू संसद के दुनू सदन अर्थात लोकसभा और राज्यसभा से ओ पास भऽ जाइ छै, और ओकरा बाद जखन राष्ट्रपति के हस्ताक्षर ओहि कानून पर भऽ जाइ छै, ओहि अधिनियम पर भऽ जाइ छै, तऽ ताहिके बाद ओ चीज पूर्ण रूप से कानून के रूप लऽ लै छै या कही जे अपन मूर्त रूप में आबि जाइ छै। तैं 7 जनवरी 2004 के राष्ट्रपति के हस्ताक्षर के बाद मैथिली भाषा पूर्ण तरह जे छै से आठम अनुसूची में आबि गेलै। तऽ तैं जे केओ गोटा 22-23 दिसंबर के मनाबै छथि सेहो सही, और जे केओ गोटा 7 जनवरी के मनाबै छथि सेहो सही। 7 जनवरी एकटा एहन दिन छै जे दिन मिथिला मैथिली के एकटा एहन शिखर पुरुष जे मैथिल नहि रहितो मिथिला मैथिली के लेल जे काज कऽ कऽ गेला तिनका युग युगांतर तक मिथिला और मैथिली सदैव जे छै से स्मरण करता। कारण एहि दुआरे जे आइ सर जॉर्ज ग्रियर्सन के अर्थात जॉर्ज इब्राहिम ग्रियर्सन के आइ जन्म जयंती छनि, तऽ हुनका शत शत नमन और आजुक दिन जे छै से हुनका श्रद्धा सुमन अर्पित कऽ रहल छियनि। फेर आब हमसब घुमि कऽ अधिकार दिवस के दिन अबैत छी। अधिकार दिवस के अगर बात करी तऽ संवैधानिक दर्जा पेना मैथिली भाषा के 20 साल भऽ गेलै, अर्थात जँ 3 के पकड़ी तऽ 21 साल और 4 के पकड़ी तऽ 20 साल, अर्थात 20 साल 21 साल भऽ गेलै। लेकिन टेक्निकली ई चीज रहितो जे जे राज्य के ओ भाषा छै ते राज्य में संवैधानिक दर्जा भेटला के बाद ओ भाषा ओहि राज्य के द्वितीय भाषा के रूप में अपने आप जे छै से ओ एकटा पहचान पबैत छै। मुदा दुर्भाग्य के बात ई छै जे मैथिली बिहार के एकमात्र संवैधानिक भाषा छै और ओहि भाषा के बावजूदो एखनो ओ ओहि राज्य में जे राज्य के ओ भाषा छै एखनो द्वितीय भाषाक दर्जा पेबाक लेल ओ हक्कन कानि रहल है। एहि के लेल नहि सिर्फ लालू यादव जिम्मेदार छथि, राबड़ी देवी जिम्मेदार छथि, ओकरा लेल ओतबे नीतीश कुमार जिम्मेदार छथि, ओतबे जे छै से सुशील मोदी से जिम्मेदार छथि, ओतबे कांग्रेस के जे लोक सब छथि से जिम्मेदार छथि, या फिर कही जे ओ तमाम राजनीतिक पार्टी जे अवधि में बिहार में कोनो ने कोनो रूपे सरकार में रहलथि है ओ सब तमाम गोटे जिम्मेदार छथि। कोनो एकटा पार्टी या एकटा व्यक्ति एकरा लेल जिम्मेदार नहि छथि। बहुत गोटा ई चीज कहि सकै छै जे जखन राकेश कुमार बनाम बिहार सरकार भेल छलै और केदार पांडे के मंत्रिमंडल के द्वारा जे बीपीएससी के मैथिली में शामिल कयल गेल छलै तकरा लालू यादव अपदस्थ कऽ कऽ मैथिली के ओहि जगह से हटा देलखिन। बाद में जखन नीतीश कुमार एला तऽ नीतीश कुमार सर्वोच्च न्यायालय में एस एल पी दऽ कऽ ओहि चीज के वापस लेलखिन, ओहि जे केस छलै केस के वापस लेलखिन और बीपीएससी में पुनः जे छै से मैथिली अपन स्थान पेलकै। एतबे नहि, जखन भपटियाही में अटल जी के स्मरण करायल गेलनि तऽ स्मरण करेनिहार केओ और नहि नीतीश कुमार छलाह है जे मैथिली के आठम अनुसूची में शामिल करेबाक मांग बहुत दिन से मिथिलावासी कऽ रहल छथि। लेकिन ओ नीतीश कुमार आइ 20 साल से करीब 18 साल से बिहार के गद्दी पर छथि, लेकिन मैथिली भाषा के द्वितीय भाषा के दर्जा ओहिठाम नहि दऽ सकलखिन। आखिर एहि के पाछा की राजनीति छै वा की मंशा छै नीतीश कुमार के, ई तऽ नहि कहि सकैत छी। सिर्फ एकरा ई तऽ एक पक्ष भेल, एकर एक भाग भेल जे सिर्फ राजनेता के या राजनीतिक दल के हमरा सब दोष दऽ कऽ एहि चीज से या फिर अपना आप से पल्ला नहि झाड़ि सकैत छी। कारण एहि दुआरे जे ई हमरा लोकनिक भाषा छी और एहि भाषा के संरक्षण और संवर्धन के सबसँ पैघ जिम्मेदार हम सब छी और ई पूरा जिम्मेदारी हमरा सबके बनैत अछि। सबसँ बड़का बात छै जे संघ लोक सेवा आयोग में, हालांकि अगर बिहार लोक सेवा आयोग के बात करी तऽ एहि बेर से तऽ मैथिली के ओहिमे से हटा देल गेलै ऐच्छिक विषय के रूप में से, सब्सिडरी के रूप में से, मुदा संघ लोक सेवा में एखनो मैथिली जे छै से सब्सिडरी या ऐच्छिक विषय के रूप में जे छै से छै। हिमाचल प्रदेश, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश के बच्चा सब बहुतायत रूपे मैथिली राखि कऽ यूपीएससी के परीक्षा दऽ रहल छथिन और उत्तीर्ण सेहो भऽ रहल छथि। मुदा दरअसल अपना जगह के भाषा भेला के बावजूदो अपना ओहिठुनका जे लोक सब छथि तिनकर पठन पाठन में बहुत जे छै से एखनो ओहि तरहक अभिरुचि नहि देखल जा रहल छनि। हाल ही जे छै से एखन 10+2 या +2 या ओहिके बाद जे छै से हाई स्कूल या मिडिल स्कूल के अगर मैथिली टीचर के बात करब, एखन जे बिहार लोक सेवा आयोग द्वारा जे शिक्षकक नियुक्ति भेलनि हेँ ओहिमे मैथिली से जते केओ गोटा छला है ओ सब गोटा एहि बेर मास्टर बनि गेलथि और मैथिली के कट ऑफ 40, 42, 43 एहि तरहक कट ऑफ रहलै और ओहि कट ऑफ में जे छै से केओ गोटा मास्टर भऽ गेला। आप जानि सकै छियै जे बीपीएससी द्वारा जे संचालित ई अहाँके शिक्षकक परीक्षा छलै एहिमे जे केओ गोटा छला है मैथिली से, जे कनिकबो होशगर छलथि है, जे 100 में 40 नंबर जे आनला ओहो लोकनि 10+2 में आइ के डेट में मास्टर भऽ गेल छथि और ई दिन देन जे छै से मैथिली के छै। जखन कि समाजशास्त्र के अगर बात करी या फिर कोनो दोसर दोसर अगर भाषा के बात करी तऽ तकर कट ऑफ कोन तरहक छलै से अपने सब देख सकैत छियै। जँ घरेलू अगर हमसब बात करी तऽ ओ तमाम भाषा मरि गेलै जकर संस्कृति में क्षरण भऽ रहल छै, जकर संस्कृति में पतन भऽ रहल छै। अपना सभक ओहिठुनका सबसँ बड़का ई दुखदायी बात छै जे मैथिल समाज कौआ से हंस बनबा के चक्कर में या हंस से जे छै से मजूर बनबा के चक्कर में नहि ओ कौआ से हंसे भऽ सकला और नहि हंस से मजूरे भऽ सकला। ओ एकटा एहन तरहक प्रवृत्त, एकटा एहन तरहक आवरण अपना आप में जे छै से धारण कऽ लेलनि जाहिसँ अपन जे सांस्कृतिक हुनकर कल्चर छलनि, अपन जे सांस्कृतिक जे विरासत छलनि सेहो हुनकासँ दूर चलि गेलनि और दोसरा के अनुसरण करबाक चक्कर में ओ किछु और होइत चलि गेलथि। जकर उदाहरण अपने सब विवाह में देख सकैत छियै जे पंजाब के जे कल्चर छै ओ तमाम तरहक शेरवानी आब मिथिला के समस्त लोकक माथ पर, देह पर, हाथ पर सौंसे पहिरऽ लगलै। लेकिन ई सांस्कृतिक क्षरण बंगाल में नहि छै, उड़ीसा में नहि छै, असम में नहि छै, राजस्थान, मध्य प्रदेश या फिर अगर महाराष्ट्र के बात करी, गुजरात के बात करी या दक्षिण भारत के तो बातें छोड़ दियो, लेकिन मैथिल के जे दोसरा के संस्कृति अपनेबाक जे एकटा होड़ लागल छै मैथिल में, तकर ई कारण छै जे मिथिला या मैथिली निपत्ता भेल जा रहल छथि। कुल मिला के बात अगर करब तऽ सांस्कृतिक क्षरण के ई सीधा सीधा सबसँ बड़का जे छै से ई दुखदायी असर ई छै जे अबै वाला 2-3 जेनरेशन एहि चीज सँ निपत्ता भेल जा रहल छै और अपन संस्कृति केना बचतै ई एकटा बहुत बड़का प्रश्न चिन्ह लगैत छै। चूंकि ग्रेजुएशन के बात केलहुं हें तऽ ग्रेजुएशन के बात केला के बाद सबसँ पहिले जे हमरा मोन मस्तिष्क में जिनकर नाम अबैत छनि ओ छथि विद्यापति। विद्यापति के परिवर्ती के अगर हमरा सब बात करी, हुनका परिवर्ती कवि के अगर बात करी तऽ ताहिमे तुलसीदास अबै छथि, सूरदास अबै छथि, मीराबाई अबै छथि, बहुत गोटा जे छै से परवर्ती कवि के रूप में होइत छथिन। भानु सिंहेर पदावली अगर रविन्द्रनाथ ठाकुर लिख सकैत छथि तऽ रविन्द्र संगीत, रविन्द्र गीत, रविन्द्रनाथ कते बड़का बंगाल में एकटा फॉर्म छै तकरा अपने सब देख सकैत छी। देश भरि में सैकड़ों जगह पर या कईएक सैक जगह पर विद्यापति पर्व समारोह होइ छै, लाखों करोड़ों टका लुटायल जाइत छै, लेकिन की विद्यापति मंच पर विद्यापति रहैत छथि ई हमरा सभक एकटा गहन चर्चाक विषय अइ और एहि पर शोध हैब बहुत आवश्यक छै। कि जे आयोजक सब छथि, कएटा एहन आयोजक छथि जिनका घर में पुरुष परीक्षा या फिर जिनका घर में भू परिक्रमा या गया पत्तलक से लऽ कऽ जे विद्यापतिक जे और आन आन पोथी सब छनि ताहि पर चर्चा भऽ रहल छै। 1930 के आसपास काशी से विद्यापति पर्व समारोह के शुरुआत जे छै से विद्वान लोकनिक ई मतैक छनि, ई मत छनि, मुदा तखुनका जे विद्यापति पर्व समारोह रहै कि एहन तरहक चीज छलै। हमरा सब विद्यापति मंच पर विद्यापति के कतेक सुनैत छियनि, एहिठाम कएटा कलाकार छथि जे भरि राति विद्यापति के गाबि सकैत छथि और कतेक श्रोता छथि जे भरि राति विद्यापति के सुनैके लेल तैयार छथि। जँ बंगाल में सैकड़ों करोड़ के रविन्द्र भऽ सकैत छथि तऽ विद्यापति के हमरा सब मॉनेटरी टर्म में अर्थात जे छै से अर्थ संचयन के रूप में हुनकर फॉर्म के किया नहि हमरा सब यूज कऽ सकलहुँ या किया नहि जे छै से हुनका हम सब स्थापित कऽ सकलियनि। ई बहुत बड़का जिम्मेदारी जे विद्यापति पर्व समारोह करे वाला संस्था के लोक सब छथि ई तिनका लोकनिक लेल सेहो उठैत छनि। विद्यापति मंच कथित रूप से जे छै, जे आयोग आयोजक सब छथि, तिनका सभक अपन सेल्फ आइडेंटिफिकेशन जे छै से ओ अपन स्वयं के पहचान बनेबाक एकटा मंच भऽ गेल छनि, जे मंच पर विद्यापति के अलावे तमाम तरहक चीज होइत छै। विद्यापति मंच पर जो विद्यापतिये के विषय में चर्चा हुई, हुनके गीत संगीत के अगर हमरा सब लऽ कऽ आबी, तऽ हमरा लगैया जे कैक दिन तक विद्यापति पर्व समारोह के हमरा सब लऽ कऽ जा सकैत छी। लेकिन दुर्भाग्य के बात ई छै जे विद्यापति के कोनो कुर्सी पर हमरा सब एक मंच पर बैसा दैत छियनि और ओकरा से इतर ओहि मंच पर राजनेता से लऽ कऽ और तमाम तमाम तरहक लोक के ओहिठाम जे अभिवादन, जे तमाम तरहक चीज होइत छै, और राति जखने 12 के बाद जाइ छै तऽ विद्यापति मंच के जे स्थिति परिस्थिति रहैत छै, ओहि मंच से केहन केहन तरहक गीत नाद होइत छै, ई सर्वविदित छै। कुल मिलाकऽ हमरा सबके अपन भाषा बजबा में जाहि तरह शर्म भऽ रहल अइ, ओ ओकर मात्र जे छै से एकटा कारण छै जे हमरा सब कतऽ जा रहल छी। आइ जँ मराठी भाषा पर अगर कोनो टेलीविजन पर, कोनो सीरियल में कोनो कलाकार या देश के केओ गोटे अगर बाजि दै छथिन, तऽ मराठी मानुष अपना भाषा के अस्मिता के लेल अपन जान तक देबाक लेल तैयार भऽ जाइ छथि। भाषा के आधार पर जखन सबसँ पहिले तमिलनाडु के गठन होइत छै तऽ ओ केहन तरहक आंदोलन रहै छै या टी रामल्लू के की जे छै से ओहिमे योगदान रहै छनि, ई पढ़ि कऽ हमरा सब जानि मात्र सकै छी। ओतबे नहि, भाषा के आधार पर गुजरात और महाराष्ट्र के विभाजन भऽ जाइत छै और एहन एहन तरहक कएकटा उदाहरण छै जे अगर कल्चर के बात करी, संस्कृति के बात करी, भाषा के बात करी, तऽ ओहि चीज के लेल आइयो जे छै से दक्षिण हिंदी के स्वीकार नहि कऽ पाबि रहल छै। बांग्ला के मोन में एकटा जे छै से बहुत बड़का ई एकटा हिंदी के लऽ कऽ जे छै से बहुत बड़का रोष छै जे आइ हिंदी छलै, ताहि दुआरे बांग्ला राष्ट्रीय स्तर के भाषा नहि भऽ सकलै। कारण ई सब गोटा जनै छियै जे जखन देश के आजादी के एकटा बड़ पैघ केंद्र बंगाल रहै और बांग्ला जे छै से संपर्क भाषा बनबाक लेल बहुत अग्रसरित रहै, मुदा चूंकि क्षेत्रीय भाषा छलै और ओहि तरहे जे छै से ओ अपन जगह नहि बना पेबतै, तैं हिंदी के प्रयोग कयल गेलै। खास कऽ हिंदी के बहुत पुरान इतिहास नहि रहलैक अछि, लेकिन मैथिली जकरा में सबसँ बेसी या मिथिला जहिठाम सबसँ बेसी दर्शन, न्याय और मीमांसा के बात होइ छै, जकर रचना होइ छै, गद्य के अगर हमरा सब बात करी तऽ ओहिमे ज्योति, हमरा लगैया जे पूरा संपूर्ण भारतीय जे भाषा छै ताहिमे ज्योतिरीश्वर ठाकुर के गद्य से पूर्व हमरा सबके एहन कोनो तरहक गद्य के हमरा कतौ चीज नहि भेट रहल है या एहन तरहक चीज आलोक में नहि आबि रहल छै। लेकिन दुर्भाग्य के बात ई छै जे हमरा सबके दोसरा के संस्कृति के, दोसरा के चीज के नकल करबाक जे हमरा सभक मोन मस्तिष्क में एकटा बहुत बड़का मकड़जाल या कही जे एकटा लालसा पिपासा भऽ गेलै, तकरा चक्कर में हमसब अपन चीज के बिसरि रहल छियै। अगर कोनो बंगाली विवाह करै छथि तऽ की अपन रीति रिवाज के ओ बिसरि सकै छथि? बिल्कुल नहि बिसरि सकै छथि। अपन भाषा, जे भाषा के मीडिया अगर खत्म भऽ गेलै, ओ भाषा खत्म भऽ गेलै। आइ बांग्ला के बात करी, उड़िया, असमिया, गुजराती, मराठी के बात करी, दक्षिण भारतीय कोनो भाषा के बात करी, राजस्थानी के बात करी, तऽ ओहिठाम देख सकै छी जे सैकड़ों के संख्या में मैगजीन, अखबार, टेलीविजन और तमाम तरहक चीज, हजार हजार, लाखक लाख लोक अपना भाषा से जे छै से रोजगार के अवसर पाबि रहल छथि, कमा रहल छथि। लेकिन एतेक समृद्ध भाषा, जकर कम से कम सीधे सीधे अगर अर्थ देखी तऽ हमरा सब वाल्मीकि रामायण के लऽ सकै छी या राम सीता के जहिया से विवाह भेलनि तहिया से मैथिली एग्जिस्ट कऽ रहल छै, तहिया से मिथिला एग्जिस्ट कऽ रहल छै, जकर त्रेता से लऽ कऽ एखन तक भारत के जो 4-5 एहन भाषा हेतै जे भाषा के धरोहर के श्रेणी में राखल जेतै, तऽ ताहिमे मैथिली एकटा अहम जगह रखैत छै। लेकिन ई मैथिलक जे छै से ई दुर्भाग्य और ई मैथिलक जे छै से कुकृतक एहन कारण छै जे अपना भाषा के छोड़ि कऽ तमाम तरहक, चाहे ओ राजनीतिक कारण रहल हो या हमरा लोकनिक अपन कारण रहल हुए, हमसब मैथिली के उपेक्षित कऽ देलियै। और तकर एकमात्र कारण छै जे आंदोलन से जोर नहि भऽ रहल छै। जतेक विद्यापति पर्व करे वाला जे संस्था के लोक सब छथि, ओहि लोक, ओहि संस्था के सदस्य सब सँ जँ हृदय पर हाथ दऽ कऽ कहियनि जे अहाँ कएटा पत्र जे छै से मुख्यमंत्री नीतीश कुमार के लिखने हेबनि एखन तक, जे 20 साल, 21 साल राष्ट्रीय आठम अनुसूची में जगह भेटला के बावजूदो जे छै से किया नहि द्वितीय भाषा के दर्जा देल जा रहल छै? बहुत कम एहन संस्था हेतै, कारण ओहि संस्था के लोक के डर छनि जे अगर हम सरकार के एहन तरहक खिलाफत करबै या सरकार से सवाल पूछबै तऽ भऽ सकै छै सरकार के जे प्रतिनिधि सब छथि से अगिला बेर हमरा मंच पर नहि औतथि, और हमरा मंच पर अगर नहि एला तऽ फेर हम अपना घर में ओ फोटो केना लगायब और अपना धिया पुता के या अबै वाला जेनरेशन के, अबै वाला पीढ़ी के हम केना देखेबै जे फलना पार्टी के नेता हमरा चिन्है छलथि हेँ। एक बेर बातचीत के दौरान मधुबनी के पूर्व सांसद हुकुमदेव नारायण यादव हमरा कहला, कोनो बातचीत में मिथिला मैथिली से संबंधित हुनका से बातचीत करैत रही तो हमरा कहलनि जे बौआ अटल जी मैथिली भाषा के जे छै से आठम अनुसूची में दऽ देलखिन और ओहि के बाद जे केओ गोटा किछु कऽ रहल छथि से मैथिली के लऽ कऽ ओहि झुनझुना के लऽ कऽ दोकान चला रहल छथि। बहुत हद तक पूर्व सांसद के एहि बात से हमहूँ जे छै से सहमति रखैत छी कि जाहि तरहक आंदोलन, भाषाई आंदोलन भेल छलै, ओहि भाषा के पहचान दिएबाक लेल हमरा सब सुसुप्ता अवस्था में चलि गेल छी। पूरा देश में जहिना शीतलहरी में सब गोटा मसुआयल सुस्तायल छी तऽ मैथिल सब सेहो ओहिना सुस्तायल छथि। बस जखन जरूरत पड़ैत अछि तऽ कविवर सीताराम झा के ओ पाँति के हमरा सब बस याद कऽ लै छी जे अछि सलाई में आगि जरत की बिना रगड़ने, पायब निज अधिकार कहू कि बिना झगड़ने। ई सब कहै मात्र के चीज छै। बस जखन 22 तारीख अबैत छै, 23 तारीख अबैत छै तऽ हमरा सब जकरा तकरा जे छै से मिथिला विभूति और मिथिला रत्न दऽ रहल छियै। अधिकार दिवस के नाम पर कखनो ओहि जगह पर, कखनो ओहि जगह जगह पर आडम्बर करैत छी। खानापूर्ति करबाक लेल एक आधटा जे छै से हमरा सब पत्र सेहो सरकार के लिख दै छियै और जय मिथिला जय मैथिली के गुंजयमान कऽ कऽ बस अपना धिया पुता तक के ई देखेबा में हमसब सीमित रहि जाइ छी जे फलना पार्टी के नेता हमरा मंच पर अबैत छथि और फलना से हमरा जान पहचान अइ। जँ एखनो हमरा सब नहि चेतब, जँ एखनो मैथिल नहि चेतता तऽ बस 22 दिसंबर, 23 दिसंबर और 7 जनवरी के अहिना हमरा सब याद करैत रहब और बस वएह बात छै जे मिथिला मैथिली बस कागज पर सिमट कऽ रहि जेतै। आइ जँ मैथिली मीडिया पुष्पित पल्लवित होइतै तऽ सैकड़ों गोटा के नौकरी एहिठाम से भेट सकै छलनि, हजारों गोटा के रोजगार भेट सकै छलनि, सैकड़ों हजारों करोड़ के मैथिली फिल्म इंडस्ट्री बनि सकै छलै। लेकिन दुर्भाग्य के बात ई छै जे जे मैथिल 18-19 टा डिस्ट्रिक्ट जे छै या 20टा 22टा डिस्ट्रिक्ट जे छै से 19टा 20टा लोकसभा संसदीय क्षेत्र छै, लगभग 125 के आसपास एहिठाम से विधायक बनै छथि। हम अगर मिथिला भारतीय मिथिला के अगर बात करब, लेकिन ओहि जगह पर जे छै से मैथिली न्यूज के क्यों क्यों कोन तरहक प्रोत्साहन भेट रहल छै, मैथिली सिनेमा के कोन तरहक प्रोत्साहन भेट रहल छै, बस सब गोटा जय मिथिला जय मैथिली करे में मस्त छी, व्यस्त छी। और अहिना जे छै से हर साल हमरो सबके जखन मोन खिसियात तखन किछु ने किछु मिथिला मैथिली पर बजैत रहब और अहूँ सबके लागत जे एहि विषय पर, एहि विषय के सुननाइ जे छै से बहुत आवश्यक नहि छै। ताहि दुआरे एक बेर पुनः जे छै से ई कहैत जे सम्पूर्ण जतेक मिथिलावासी छी, हम स्वयं सहित हमरा सबके आत्मचिंतन करे के, आत्म अवलोकन करबाक जरूरत है, विद्यापति के पढ़बाक जरूरत है, ज्योतिरीश्वर के पढ़बाक जरूरत है और ओहि में देखियौ जे हम सब कतऽ छी। जँ अपना आपके नहि चेतबै तऽ ओ दिन दूर नहि छै जे मिथिला मैथिली निपत्ता भऽ जेतै। बस जाहि तरहे खानापूर्ति मंच पर विद्यापति के भऽ रहल छनि तहिना जे छै से हमसब राजनीतिक रूप में, सामाजिक रूप में शोषित होइत रहब। कखनो कोनो पार्टी के प्रतिनिधि तऽ कखनो कोनो दोसर पार्टी के प्रतिनिधि, कखनो कोनो संस्था के लोक, कखनो कोनो संस्था के लोक हमरा सबके शोषित करैत रहता। भऽ सकै छै हमर एहि बात सँ, एहि कड़ुआयल गप सँ बहुत गोटे के जे छै से बहुत संस्थागत गोटे के तकलीफ भेल हेतनि, लेकिन मीडिया के काज छै सबके आईना देखेनाइ और बेर बेर जे छै से आईना देखबैत रहबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद। एक बेर पुनः सब गोटे के अधिकार दिवस के शुभकामना दैत सर जॉर्ज इब्राहिम ग्रियर्सन के शत शत नमन करैत बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय सीताराम। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।